भैया। कुटुम्ब के फोन आयल छलैया 2 घंटा पहिले, ओ निकल देलखिन यहाँ ओतऽ से, दाई के देखा ले जा रहल छथिन। की कहै छियै? भौजी कहाँ गेल? भौजी, भौजी घर में छथिन। हाँ कहाँ भैया। गेलहुँ? भौजी। की भेल? ओतऽ से 4 आदमी आबि रहल छथिन दाई के देखऽ ले, सब किछु रेडी राखू। साँझ की? अरे साँझ की, जाय जाय तऽ साँझ भऽ जेतै। देखै छियै, बरसात के मौसम छै, रास्ता सब छै खराब। ठीक ना? उम्हर सब रेडी राखू, कोनो ठीक छै नहि, कखनो पहुँचल बौआ। हाँ भैया। सब कुछ रेडी राखब, बुझले ने? हाँ, पूरा रेडी छै। हाँ, आ ओ कहि देलियै हम एहि दऽ आबि जाय, डायरेक्ट आबि जाय एहि दुआरे कि उम्हर सब पानि छै, बुझले? आब देख, दाइ के जे कुटमैती भऽ जेतै ने तऽ हमरो टेंशन दूर भऽ जायत। तहन आरामसँ कमायब खायब, कोइ दिक्कत नहि छै। आब एगो बहिन छै, कनि सोचै छियै बढ़िया लड़का खोजि कऽ। कतऽ छथिन अभी? आ पहुँचऽ वाला हेतै, जे घड़ी नहि है। हाँ, पूरा रेडी छै, पूरा रेडी छै। रेडी राखब। रेडी छै। आ नास्ता तास्ता सेहो भौजी के कहि देलहुँ ने? हाँ, पूरा कहि दै छियै भाभी। बिस्कुट तिस्कुट लगलै कनि कनि? पूरा भाभी रेडी कऽ के रखने छथिन। मिठाई सब रेडी? हाँ, पूरा मिठाई सब रेडी छै। चलो चलो, आबते हैं चल। ठीक छै। ओहि लाइन बात। हाँ। प्रणाम कुटुम, प्रणाम, प्रणाम, प्रणाम। आबि गेलहुँ? कोनो दिक्कत नहि ने भेल? बैसू, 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 बैसू। दुला बाबू छथिन? हाँ हाँ हाँ, चलू, बैसू, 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 अपनो बैसू। अपने के छियनि हिनकर लड़का के? हम जीजाजी। अच्छा, अहाँ बड़का भाई भेलियै ने? अच्छा। हमर तीन छै। माई बुआ, भौजी के बजबा तऽ सुनै छियै? भौजी। ओ खाय ला बिस्कुट ला। रखने छी, आउ ना, ले जइयौ। जाओ जाओ, लेने आओ, जाओ। आबऽ में नहि ने दिक्कत भेल अहाँ सबके? नहि, कोनो दिक्कत नहि। नहि, चलू, कोनो बात नहि होइ छै, शरमाइ छै आइ काल्हि के लड़का। हाँ, शर्मा जाइ छै। तऽ देखियौ बौआ, माई। हाँ भैया। लऽ कऽ आबऽ ने, देखो एते लेजी काज करबह। राखा पानि, अहाँ सब पियो, पानि पियो। गप सट्टा होइत रहतै, बहुत दूर से एलहुँ हेँ। बिस्कुट बिस्कुट खाउ, पानि पियो, गप्पो हेतै, गप्पो अच्छा ने। हमरा छोड़ू ने, देखियौ, अहाँ सब हमर अतिथि छी, भगवान छी। पहिले अहाँ सब, अच्छा, तऽ हमरा कहऽके मतलब, हाँ, हम तऽ देख लेलियै, बुझिते छियै कि घरके गार्जियन आइ काल्हि लेडीज होइ छै। एक बेर कनि कतऽ गेलहुँ बरौल वाली? आउ, कनि बाहर आउ। हे भगवान, एहि सब में भी अहाँ पाछा जे रहबै तखन केना हेतै? बैसल छियै बे। बैसल एम्हर, एम्हर आउ ने। नमस्कार। एम्हर आउ, एम्हर आउ। हाँ, कहू ने। हाँ, लड़का तऽ कते नीक छथिन। ओ छथिन लड़का। हम अहाँके बड़ हिनकर बड़का भाई, हिनकर शादी भऽ गेल हम छथिन। जीजा शादी भऽ गेल। जीजा। लड़का के जीजा भेल? हाँ। देखियौ, आब जे बात करे के अछि, लिए ने, अहाँ बैसू ने, कोनो दिक्कत नहि, अहाँ। बैसू ने, अहाँ बैसू ने, हम ठीक छियै। अच्छा, ठीक छै। सुनू ने, बैसू ने, बैसू ने, बैसू ने, बैसू ने। बात एके छै, हम एतै बैस जाइ छी, की भऽ गेलै? ई लड़का भेलखिन की? तऽ लड़का के हमरा देह दूसरा से ठीक बुझाइए, पेन्हाबो ओढ़ाबो से ठीक बुझाइए, तखन मांग चीज रहलै। पेनहावा ओढ़ावा तऽ लोग मांगियो के पहिन लै छै ने, तऽ पेनहावा ओढ़ावा पर नहि जाउ। बतियेबै तऽ पता चलि जेतै, बात केना से पता चलि जेतै? हमरा पूछताछ करऽ दियौ। अच्छा, चलू, ठीक छै, पुछियौन। आब देखियौ, कनि फॉर्मेलिटी तऽ पूरा करऽ पड़ै छै ने। बैसू ने कुटुम। हिनकर जेठ भाई भेलियै की? हाँ, हम अच्छा। जेठ भाई। आ उ जीजाजी? हाँ, जीजा भेल। अच्छा, की नाम भेल अहाँके? अच्छा, बोलला जाइ छथिन, नाम पूछि लेबै पहिले, बात जे करे के से कऽ लिअ ने। तऽ लड़का मतलब की करै छथिन? सरकारी नौकरी, जॉब छै। सरकारी नौकरी के बारे में तऽ बुझने छियै बुझने कि छियै ना। लड़का सर्विस करै छै, ट्रेन नहि लेकिन हम चलै ई छै। जानऽ चाहै छी जे मतलब कोन विभाग में सर्विस करै बताबै छै। छी, ओ ट्रेन नहि चलै छै आ ट्रेन के जे आगे आगे सब गुण सब रहै छै, ओकरा कनि साफ कनि के पाछा पाछा। ओ देखियौ। पाछा सरकारी सुनू। सरकारी नौकरी होइ यौ, छै। सरकारी नौकरी, सरकारी सरकारी नौकरी होइ नौकरी छै। होइ छै। बुझलियै, सफाई कर्मचारी छथिन। सफाई कर्मचारी छै। तऽ ओहि लए नहि कोनो दिक्कत, देखियौ। बैस रह। ट्रेन आगा आगा चलेला, पाछा पाछा जे। हाँ, हाँ, हाँ। बुझली, बुझली। सरकारी अथी छै तऽ सरकारी नौकरी होइ छै। हाँ हाँ कते कमा लै छथिन मेहमान? लगभग मतलब 20 प्लस छै, 20 हजार। बुझलियै कि अखन नये लागल छथिन ने? हाँ, नहि, 2 महीना भेबे के। ओ तऽ आब तऽ मानि लिअ 6 महीना अरे ओ बहुत गु बहुत। उठेला के ऊपर छी। हाँ। जे एते गु उठबै तेते अहाँके इनकम हैत, उ गु उठेला पर कमाई छै। बुझि गेलियै, जते काज ओते पैसा। हाँ। ठीक छै, नहि, हमरा तऽ की हमरा एना छी ने? देख लेलियै लड़का तऽ कनि देखाइ, लड़की कनि देखा देतै तऽ कनि संतुष्टि अंदर से कनि मिलत। ओहि लए की दिक्कत, ओहिमे की लेट छै? लड़की तऽ हमर कहै छी जे हमर ननद। जा, दाई के लेने आबऽ तऽ बुआ। ओहिमे कनि संतुष्टि मिलत। जा, दाई के लेने आबऽ, जा। तैयार कऽ देने छियै लड़की। मजाक करऽ के आदत छै। हाँ हाँ, बुझि गेली। तऽ आ दाई, दाइ बैस, बैस। बैसू। बैस दाई, बैस। हमर बहिन जे छी से पढ़ल लिखल में पढ़ऽ में भी एकदम नंबर वन अछि। सिलाई कटाई बुनाई सब किछु जे अबै छै। मर्जी। समय पड़ै छै बेलनो चला लै छै, छोलनियो भाज लै छै, सब किछु कऽ लै छै। भले ही हम सब नमक रोटी खा के गुजारा केलहुँ अपना समय में, लेकिन पढ़ल लिखल में हम अपना दाई के कमी नहीं हुआ देली। बाद बाकी अहाँ सबके सामने सरकार अहूँ किछु बजियौ। सास ससुर हमर मरि गेलखिन ना, लड़की तऽ ठीक तऽ बहुत छोट रहथिन हमर नाना आ हमर देव, आ हम दुनू प्राणी पोस पाल के तेवर के केलियै, पढ़ेलियै लिखेलियै सब। की विचार ये? जे पूछबा के ये पूछ सकै छी अहाँ। देखियौ आब हम हमरे कहऽ पड़ैया, ओना तऽ अहाँ सबके कहबाक चाही। आब की लेन देन छै सेहो कनि हमरा तय कऽ लिअ, किया तऽ हमहूँ तऽ समझि जेबै ने कि एते अहाँ सबके मांग अछि। की मांग अछि? महाराज अहाँ कथी कहै छी? लड़की से जे पूछे के ये पूछू। नहि, विचार लिअ, विचार लिअ आपस में, नहि कोनो दिक्कत छै। कनि अथी की हमरा ठीक यऽ, ठीक है। हाँ, कनि जान दहेज कनि बात करै छी, कनि सोचै। हाँ, हाँ, लड़की केहन होना चाहिए, दहेज बढ़िया मिलबाक सोच चाही। सोच समझ के, ठीक है, ठीक छै। हम जे चाहै छी पूछि लिअ ने, पूछि लिअ। नाम की भेल अहाँ? मंगली कुमारी। बाबूजी के नाम की भेल? बचाई महतो। ठीक छै, तऽ लड़की हमरा 100% पसन्द यऽ। देखियौ पसन्द भेल हमरो, अहाँके जे छै से लड़का हमरा पसन्द अछि। आ बात जे माइन मुद्दा रहलै सरकार, ओ लेनी देनी। ठीक छै। लड़को से जे पूछबाक हैत से पूछि लेबै। ओ तऽ देखियौ हमरा ठीक अछि, जे पूछैके तऽ हमर बहिन पूछि लेतै। हुनका तऽ मिल आब अहाँ ई बताउ कि की अहाँ मांग रखने छियै, हमरा सक्षम हैत तऽ करब, नहि तऽ फेर ठीक छै, ठीक छै, बता। मांग जे छै जे खुलेआम कहब हम अहाँके। कहू ने, कहू ने, बाजू ने, बाजू ने। अगर सौदा पसन्द हैत तऽ करब, नहि पसन्द हैत यौ तऽ कोनो पकड़ी बरद छै जे सौदा पसन्द वाला बात, ओ तऽ एकटा प्रेम भाव छै। हमरा पसन्द अछि, अहाँके पसन्द अछि, अहाँ मंगबै तऽ ओहिमे कनि 19 या 20 आ सब तऽ अपने घर मे भेलै की कोन सा बाहर भेलै की? आब कहियौ तहन की अहाँ सबके विचार? हमर मतलब नौकरी तऽ छै, जे हम ज्यादा कुछो नहि मांगब, हमरा पास भगवान बहुते चीज देने है। जी कहू ने, बुझलियै? कहू ने। ई 5 लाख रुपैआ और एगो चारि चक्का आ दे 5 बेर सोन कनि कनि अच्छा। ते हमर डिमांड छै। आब हम सब ज्यादा नहि कुछो मांगै छी, हमरा पास भगवान बहुते निका देने छै, पड़ल छै। कुछो नहि मांगै छथिन, मांगै बौआ हमरा विचार कऽ लिअ अहाँ। अच्छा ठीक छै, एक मिनट कनि एम्हर आउ तऽ। हाँ आइये अहाँ देबऽ लए तैयार छियै? देखियौ आँय? सरकार 5 तोला सोना मांगै छै, 5 पेटी रुपैआ मांगै छै। लड़का से किछु पुछबे तुछबे नहि केलियै, ओ 5 पेटी रुपैआ मांगै छै, 5 लाख रुपैआ, 5 भर सोना मांगै छै, तकरा बाद कहै छै जे गाड़ी 4 चक्का आ सब किछु दऽ देबै हमरा। बौआ देखो हम कहै छियै भौजी तऽ अहिना भौजीके आदत छै, आब लेडीजके आदत छै। देखो सरकारी नौकरी छै, ठीक छै, ऊपरसँ हम पता केलियै कि 5-6 बीघा जमीन पड़ै छै, दुइए भाय छै आ कमसँ कम 12-13 बीघा छै, तब 6 बीघाके हिस्सा पड़लै ने हौ। आ जते छै ओ एन एच 57 के मतलब कातेमे, रोड के कातेमे पड़ै छै जमीन। भैया लेकिन एक बात कहिया, सुनू ने। भौजी कोनो खराब नहि कहै वएह छै। ने तऽ ठीक छै ओहिमे। बौआ लड़का से बियाह दान होइ छै कि धन सम्पत्ति से होइ छै? सुनू कहू ने, ने। सुनू ने, लड़का लड़का के अखन हम ई नहि कहै छियै, ओ हम तू जनबह कि दाइ जनतै, हम दाइ से एक बेर हम भेंट करबा हाँ दै छियै। हाँ, हम उएह कहै लए चाहै छलियै कि जिंदगी के सवाल छै बौआ, दुनू लड़का लड़की के 2 मिनट ला अलग में कऽ देबै। आ एक बात और एहन थोड़ी छै कि नाबालिग छै, बालिग छै दुनू। आ एगो बात समझ लेतै आ अपन। एगो बात और छै, ओ जे 5 लाख कहलकै या ने, ओ 3 लाख तक हम लऽ आयब, टेंशन नहि छै। तोड़ फोड़ तऽ होबे करतै। बाद बाकी पहिने लड़का लड़की के फाइनल हुआ दियौ। ठीक छै, आब ठीक छै। तऽ हँ सरकार कहै छलहुँ, देखियौ देखियौ कहै छलहुँ कि जे लेनी देनी पे तऽ देखियौ अहाँ अहाँ बुझिते छियै राजा से रंग तक के कहानी। आब अहाँ जे कहलियै से तऽ पूरा नहि हैत, से तऽ पूरा नहि हैत। अच्छा कनि बतिया लै छी। से तऽ पूरा नहि हैत, लेकिन तखन ई छै कि जरूर अहाँ जते कहलहुँ हेँ तऽ कनि 19 कनि मनि ठीक छै। आ गाड़ी के बात रहलै तऽ नहि कोनो दिक्कत, गाड़ी हम देबै, पैसा मे कनि मनि 19 आ जहाँ 5 भरि सोना कहलियै 5 भरि सोना सेहो अहाँके मिलत। ठीक छै दाइ 5 भरि सोनो मिलत, ठीक छै। तहन आब देखियौ जिंदगी एक दूसरा के जिए के छै, की कनिया? ठीक, एक दूसरा के जिए के छै, तऽ हम चाहै छियै कि जे हिनका मेहमानके आ दाइके कनि एक मिनट कनि दुनू। आ देखियौ आइ काल्हि मॉडल जमाना आबि गेलै। मॉडल जमाना छै। काल्हि भेने अहाँके भाइये अहाँके कहत कि बुझि केहन लेना के जरूरी हाथ छै पकड़ा ने। देलक। हाँ, हाँ। हमर बहिने कहत कि भैया तू केहन के साथे दऽ देलक। हाँ, हाँ। तऽ एक बेर कनि बतिया लेथिन, बतिया लेथिन। हमरो संतुष्टि भऽ जायत कि हमर बहिन खुश अछि आ अहूँके संतुष्टि भऽ जायत कि भैया हाँ। सुन ना, हाँ। उ सब जमाना न गेलै, हमरा जेना कऽ देबू ना, हमरा लड़का पसंद है। दाइ सुन हमर बात, हमर बात हाँ मानबै? हाँ हाँ मानबो। आब हम एतऽ जे छै से हिनका से जे हम देखिए लेलियै सुनिए लेलियै, हाँ। हमर विचार अछि, हमर विचार अछि, हम तोरा मनसँ नहि कहै छियौ, हमर आ बौआके आ भौजीके विचार छल कि एक बेर हिनका से दू लाइन बतिया ल। हम देखिए लेलिए, सुनिए लेलिए, कनी बात कऽ लेबह, बतिया के चलि एबह तऽ हमरो संतुष्टि आयत। हँ, हमर हँ, बहिन इएह केना ने गमि लेलकै कनी। जरूरी छै, की? जरूरी छै। हाँ। जाओ इएह बौआ, कनी जाओ। अभी बियाह कऽ दियौ, आ काल्हि जाके देहौरी निपबे। हँ। ऐसे बढ़िया भी बढ़िया से बात कऽ ले। काथी लागी नहीं अच्छा। तू तो हाँ, हाँ, बात कऽ ले बढ़िया से। चलू, ठीके कहै जाओ, छथिन। चलू, कोइ बात एक नहि। बेर जाओ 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 कुटुम्ब जाओ, कनी एक बेर भेंट कऽ लिअ। चलू, चलि जाउ कनी आराम से। अहाँके की नाम है? बजियौ ने। हमर नाम तऽ मंगली है। अहाँके की नाम है? बजियौ ने। बाप रे बाप, गे माय गे माय, और बंघक पता और मुंह ना कान आ दीपुआ नाम, आ ओहे में तोरा 5 लाख रुपया चाहिए, आ 4 चक्का गाड़ी चाहिए तोरा? आ चल बंघक पोता, की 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 कहलहुँ अहाँके? चल चल बंघक पोता, अब हम भैया के कहैले। बाप रे बाप। ओ भैया, ए, की भेलै? भैया, मरे हो। जा जा। की भेलै? हमरा हमरा की भेलै? की भेलै? की भेलै? की भेलै? भैया तो भैया हमरा कल बतियाए लगी। की भेलै? की हमरा भेलै? से बताउ नाम ने। पूछलो त हम बता देली, बिना पूछले बता देलियै। हाँ। सुन ल। हाँ। अब हमर बाप रे, देखो ना मुंह मुंह ना कान आ दीपुआ के। बाप रे बाप। बाप रे, 5 लाख रुपया आइयो। तू 5 ये मैं गे ये जकरा मुँह में दांत नहीं छलैया, जकरा पेट में आंत नहीं, आ से गोह पोता 5 लाख रुपया। अच्छा, चुप हो, चुप हो। 4 लाख लगै छलै यौ भैया। तें तोरा कहलियै देखै ले। चुप चुप, किछु नहि भेलै, चुप। सार भागि गेलै ने, भगा देलियै ने। ओकरा से नीक लड़का खोजि कऽ हम अपना बहिन के बियाह करब। एहिमे काने वाला बात की छै गे? चुप, चल जो घर जो। सार के मुंह नहि कान, सार के खाय के औकात नहि, सार के दांते नहि छला, 5 लाख रुपया ले। बाप रे बाप, तो शुक्र है कि मुंह धोतर मुंह आ ये 5 लाख गोह रुपया पोता ले। 4 चक्का जमा मांगे छलियै, ओहिमे कोन दांत चमकैतियै गे? आ ओकरा दांत रहै तब उ तऽ जायटा दांत छलै ते 3 लाख रुपया मांगे। अच्छा, दांत छलै या नहि छलै, चलू छोड़ू, आब बात खत्म करू। हाय भऽ गेलौ ओतै से बहक पोता, न तऽ आइ तरह हम गाँव में हे, हाथ आब लगा के छोड़ू ना, जाके चलू, बिस्कुट जाओ घीच दितियै। घर जाओ, घर जाओ, घर जाओ।